आइए सही में हुनकर बाप मरि गेलै? ओकरा बाप तऽ कहाँ कुछ भेलै, ओकरा तऽ हम एतऽ से भगबै दुआरे प्लान बनेने छलियै। My God, एते बड़का मजाक अहाँ कऽ लेलियै। हँ, लेकिन अहाँ बड़ सुन्दर लागै छी। देखू, साइड भऽ कऽ बैठू, ठीक ना? अरे की हेतै, अहाँ भैया के साली छियै तें ने हम अहाँ लग बैसै छी। अरे, आँय? तऽ साली- भैया के साली हमरो सालिये लगबै। हाँ हाँ, तऽ साली छियै, एकर मतलब की? हे, आ तनी हटि कऽ बैठू। अरे हटि के की, साली लग तऽ सटियाइए के बैसै में नीक देखू, लागै ई ने। सब हमरा नीक नहि लागैया। पता नहि की भऽ जाइ छै, कोई अगर साली अबै छै तऽ गाँव के केहन लड़का सबके आदत छै कि सब चाहैत रहै छै चिपके सटि के बैसतै। तऽ भैया के साली तऽ आधा घर वाली तऽ हमर भेलै ना। इडियट सब कहीं के। अहाँ देखे में लागै छी एते छोट, लेकिन अंदर से ना बहुत कमाल के छी। हमरा अहाँ हमरा हाइट पर नहि जाउ कखनो, बुझि गेलियै? तऽ कथी पर? हमरा काटि काठी पर अहाँ कखनो नहि जायब। अच्छा। अरे उ की गीत सुनबै छल? हाँ। हम जे गीत सुनायब ना तब अहाँ देखबै, अहाँ एते खुश भऽ जेबै से। अच्छा अच्छा, ठीक छै, तऽ कनि सुना दियौ, कोन गीत अहाँ जानै छी? गीत सुना दू? हाँ। कमरिया लचके रे छोरी जरा बच के रे आन तनी सच के गे। ई कोई गाना भेलै? कोई ऐसन गाना सुनाओ जकरा सुनते हमर मन खुश भऽ जाए। ये अखन तऽ एबे केलिए, अखन तऽ रंग बिरंग के गीत सुनेबे करब अहाँके। हाँ। बुझि गेलियै? अहाँके सुनाउ और गीत? हाँ, सुना। अरे हमरा गे गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे तऽ खाना बनाई देबो। अच्छा। कहबे तऽ गुरबो दबाई देबो। सुन न गे, कहबे तऽ खाना बनाई देबो, कहबे तऽ गुरबो दबाई देबो। बुझलियै? दुल्हा बनाओ अतेक आसान नहीं छै जे कोई बुधनी के दुल्हा बन जेतै। अरे हमरा सनक तोरा मिलतौ नहीं दुल्हा। अरे बाप रे। डिबिया बढ़ के छौरी खोज ले, कपड़ा कहलकै कि नहि? लत्ता सब धोई देबौ, और रतिया में गई से सजेबौ। अबे जवानी के हीरा जुरा, हीरा जुरा अरे गे बाप रे। हीरा जुरा, कहबे तऽ गोरबो दबाई देबौ, कहबे तऽ खाना बनाई देबौ। बुझले गे?